डिस्ट्रिक्ट क्रिकेट लीग 2024 के काल्हि पहिले मैच में, जी हाँ, ताबड़तोड़ बल्लेबाजी देखऽ के मिलल, धुआंधार बल्लेबाजी देखऽ के मिलल, पूरा नेहरू स्टेडियम में चौका और छक्का के बारिश देखऽ के मिलल। जी हाँ, बता दी काल्हि पहिल मैच रहे लीग के, पहला match youth cricket club versus Kaidrabad के रहे, जाहिमे कैदराबाद पहले बल्लेबाजी करैत 35 ओवर में 310 रन के टारगेट देलखिन और ओहिमे जबरदस्त बल्लेबाजी देखऽ के मिल कैदराबाद के कप्तान अल्तमिश के द्वारा। जी हाँ, 91 गेंदों में 144 रन के धुआंधार पारी, जाहिमे 20 गो चौका और 5 गो छक्का शामिल छै और साथ साथ 3 विकेटो झटका में कामयाब रहलखिन अल्तमिश। एहि के जवाब में जे छै यूथ क्रिकेट क्लब केवल 107 रन बना कऽ आउट भऽ गेलखिन। कैदराबाद के तरफ से जे छै 5 विकेट लेलखिन शिवम जी। एक तरफा मैच कहि सकै छी जे कैदराबाद के द्वारा ई जीतल गेलै। और बता दी आजुक मैच जे छै बेनीपुर, जी हाँ, बेनीपुर वर्सेज आजाद क्रिकेट क्लब के बीच आई मैच हुआ वाला छै। और जखन मिथिला मसाला न्यूज ओतऽ रहै तऽ टॉस भऽ गेल रहै और बेनीपुर के टीम जे छै पहिला बॉलिंग चुनने रहथिन। एहि मैच के अपडेट जे छै कलका न्यूज में अहाँके देखऽ के मिलत। तऽ अपडेट पाबऽ के लेल जे छै मिथिला मसाला न्यूज सँ जुड़ल रहियौ। अगर अहाँके बुझाइत हुए जे मिथिला मसाला न्यूज जे छै एहि लीग के, एहि सीरीज के एतेक सीरियसली किया कवर कऽ रहल छै, तऽ बता दी ई लीग कोनो मामूली लीग नहि छै जे गाँव घरमे होइत रहै छै टूर्नामेंट, ओहन ई टूर्नामेंट नहि छै। जी हाँ, ई डिस्ट्रिक्ट क्रिकेट लीग 2024-25 चलि रहल छै अखन। बता दी एहिमे जे अपना शहरके बच्चा सब बढ़िआँ परफॉर्म करथिन, बॉलिंग बैटिंग किछु भी करथिन, तऽ ओ रिपोर्ट जे छै BCCI तक जेतै। ताहि लऽ कऽ एतऽसँ एगो नया आयाम प्राप्त भऽ सकै छै। और जहियासँ अपना मिथिला क्षेत्रके वैभव सूर्यवंशी जे छथिन ओ डंका बजेलखिन हेँ, तहियासँ जे छै एगो अलग तरहके ऊर्जा इम्हरका खिलाड़ीमे दौड़ गेलैए। और आबू आगूके जानकारी अहाँके दैत रहब एहि टूर्नामेंटसँ जुड़ल। तऽ अगर अपने लहेरियासरायके आसपास छियै, दरभंगाके आसपास छियै और क्रिकेटसँ प्रेम करै छियै, तऽ एहि टूर्नामेंटके सपोर्ट करै लेल, एहि टूर्नामेंटके देखैके लेल, खिलाड़ी सबके प्रोत्साहन करैके लेल, अपन लड़का सबके हौसला बुलंद करैके लेल एक बेर अवश्य अबियौ नेहरू स्टेडियम। जी हाँ, 10 बजेसँ मैच चालू भऽ जाइ छै। जुड़ल रहियौ अपने मिथिला मसाला न्यूजके साथ।